प्रणाम मिथिलावासी। तो चलू आइ अहाँ सबके लऽ चलै छी फेरसँ एक बेर मधुबनीके इंद्र पूजाके मेला, जे कि सूरी स्कूल वाला मेला जे होइए से। तऽ देखियौ मेलामे प्रवेश कऽ गेल छी और भीड़के अहाँ सब अंदाजा लगा सकै छी जे कतेक बेसी भीड़ छै। बहुत साहस करि कऽ एहि मेलामे जाय पड़ै छै हमरा तऽ लगैए। हालाँकि सूरी स्कूल वाला जे मेला छै ताहिमे काली मंदिरके कम्पैरिजनमे कम भीड़ छलैए। और एतऽके देखने नहि रही तऽ अंश स्कूलसँ कहैत आयल छलए जे मम्मी आइ एतऽ लऽ चलब, तऽ हुनका लऽ कऽ छलए देखाबऽ जाके, ताहि दुआरे लऽ गेलहुँ। कियाकि आइ काल्हिके स्कूलके गॉसिपके कॉर्नर इहो छै जे मेलामे ई छलैए, ओ छलै, फल्लाँ छलैए। तऽ हम जाइ छी मेला देखऽ लए तऽ हमर कंसर्न एकेटा रहैए जे हम अपन व्यूअर्स, अपन फॉलोअर्स आओर अहाँ सबके देखा पाबी। कियाकि जखन अहाँ सब कहै छी जे बहुत दिन बाद गामके मेलाके दर्शन करेलहुँ आओर मजा आबि गेल देख कऽ, तऽ हमरा मोनके बहुत बेसी खुशी भेटैए। तऽ देखियौ बाजार और एतऽ के मेला एकदम जगमगा गेलै। एहिमे हरेक सामान एक पर एक, चूड़ी लहठी कानमका फल्लाँ चिल्लाँ आ कतेको सामान छै। पूरा मेला जे छै से दुल्हन जेना सजल है। ई देखऽ मे तऽ बहुत नीक लागै छै, लेकिन भीड़ बहुत बेसी छै। और ई अछि इंद्र पूजा के सूर्य स्कूल वाला पंडाल, जकर फोटो भी देने छलहुँ। बहुत सुंदर पंडाल बनायल गेल छै। और तकर बाद में बाजार में हर जगह जे छै से कान मका सब जे छै से लड़की सबके लेल, तऽ वो बुझते छै कतबो सोना चांदी रहत तऽ जाबे तक कान मका नहि लिए भऽ नहि सके। तकर बाद इंद्र पूजा के मेला में एकटा और खासियत की छै जे घरक जते सामान होइया दिवाली वगैरह के सजावट के, से आराम से भेट जाइ छै। दूर दूर से जे छै से एतऽ लोक सब ई सामान सब लऽ कऽ आबै छै जे एतऽ के लोक सब खरीदै छै। तकर बाद इंद्र पूजा के पंडाल में देख लिअ कतेको भीड़ छलैया। और एतऽ एलहुँ हेँ और अहाँ सबके हम नहि देखायब भगवान से भऽ सकैए तऽ चलू अहूँ सब गोर लागि लिअ। अच्छा चलू अहाँ सबसँ एकटा सवाल पूछै छी जे इंद्र भगवान के जे भगवान के दर्जा जानल गेल छै, की अहाँ सबके एकर तथ्य पता अइ? अगर पता अइ तऽ कहू जे इंद्र भगवान के पूजा किया होइ छै और आखिर में इंद्र भगवान के छलखिन हेँ? तऽ हम अहाँ सबके नेक्स्ट वीडियो के जरिए बतायब एकर जे पूरा हिस्ट्री छै। से हमरो जे छै से कनि दिन पहिले हमर श्रीमान बतेलथि जे इंद्र भगवान भगवान नहि छलखिन हेँ, हुनका भगवान के दर्जा देल गेल छलनि हेँ। तकर बाद देखियौ पंडाल के दर्शन करैत बाहर आबि गेलहुँ, पंडाल से निकलि गेलहुँ। श्रीमान सब हमर ठाढ़ छलथि। वीडियो बनाबऽ में कनि समय लगै छै, जाहि हिसाबे हम मेहनत करै छी ताहि हिसाबे अहाँ सब हमरा प्रेम नहि दै छी, से गलत बात छै। कनि लाइक कमेंट एकटा शेयर कऽ देबै तऽ अहाँ सबके किछु घटत नहि, लेकिन हमरा नीक लागत कि अहाँ सब हमर वीडियो के पसंद केलहुँ, ताहि दुआरे। तऽ देखियौ आबि गेलहुँ। और देखियौ ई पता नहि लाबूबू के कॉपी छलै, अंश कहै छलै गुड़िया बहुत नीक है, बजे नया देखऽ मे आयल। हमहूँ किछु कानमका सबके खरीदारी कइए लेलहुँ, किछु गिफ्टिंग देबऽ के लेल सेहो आओर किछु अपना यूज के लेल सेहो। बाहर कतहु कतहु हम ई सब कानमका पहिर लै छी, हमरा नीक लगैया। ओकर बाद में 500 रुपया के आइयो अंश चूना लगाइए देलक खिलौना सब कीनऽ में, जे एको दिन नहि टिकै छै। वीडियो अहाँ सबके केहन लागल कमेंट में जरूर कहब। जय मिथिला।